देखै नहि छियै। आ ठीक है, हम जाइ छी काम में, की हमरा कहूँ देर भऽ जायत, साँझ भऽ जायत कहूँ। सवेरे अबै, जेबै ने राखी बान्है लए? हाँ तऽ जबै तऽ अभी टाइम है ना तू। भैया, रुको रुको, कतऽ जाइ छौ? जाइ छी काम में किनका। पहिले राखी बान्ह ने, तब जियो। ले ले, जल्दी बान्ह, लेट होइए हमरा। जल्दी बान्ह, आगे लेट होइ है। बान्हिते तऽ छियौ, कथी करै छी, बैठल छियै। तर काम में लेट भऽ जेतै तऽ मालिक पैसा काटि लेतै, बुझली? कमे ला ने, कमे। कमे कथी? आयो के दिनमे कमे? हाँ, हम मीट बुझै छियै कि नहि, मीट नहि खाइ छियै हम बेसी। पैसा दे ने तऽ। ले ने, काम में सब पैसा दै छियौ। काम मस्त कखन आबि नहि तब तक हम रहबै। पैसा कमे आइ के देबी मालिक ने तब देबो, अब जेब में ना, खाली जेबी है। आइहो तऽ नहि दिहे तब देखबै छौ। हाँ देबो, 500 रुपया देबो आइ तोरा। मिठाई खा लेलकै आ चलि गेलै। जा, ई छोरी केना के के राखी बन के राखियो गिर गेला, पता तक की पता नहीं। चल छोड़। सार नट की नट के झड़ी कतबो कैसे से साथ ढीले भ जाए सार पूरा। साफ कोना नहीं समझ में। सार एने कैसे में तो नहीं कसो। हम परेशान भऽ गेल छी, एते गर्मी, एते काम ददी मालिक रे। मालिक के बुझा देली कि मालिक एगो हमही छी, एगो हमे छी स्टाफ काम करे वाला में। मालिक छियौ रे मालिक, पक्का भाग गेली। आई छोरो सब नहीं कतौ चलि गेलै, हमरा में काम धरा देलै, अपना सब भाग गेलै कतौ ने कतौ। देखै छियै, ओकरा फोन उठबै छै तखनिए कहलकै बजारिया। हैं, अखनी तक फोन नहि उठबै छै। आइ तऽ हम पुगि जेबै ने बाजार तऽ बाजारेमे ओकरा थकुच देबै हम, छोड़बै नहि आइ हम एको अपना फोन उठ। बाप रे बाप, सारे तऽ गर्मी एते, मालिक कते काम दऽ दी कि बात छोड़ू। आइ रक्षाबंधन के दिन घरे नहि जा पबै छी हम। आ मालिक के कहै छी तऽ मालिक सुनबे नहि करी, खाली ई काम कर, ऊ काम कर, खाली हमे छी काम करे वाला एको। मगर खसुआ अखनी फोन उठबै छै? कते फोन करै छै, अखनी फोन उठबै छै? देखै छी, आँय, फोन उठाबै लए बजार खसि गेल छै। आइए छै राखी बंधन, कखनी की कहै छै जेबै सामान किनबै? हम कहलियै सामान किनबै, ई फोन नहि उठबै। घरे से फोन करी, कथी के आब? हँ, उठेलकै। हेलो। हेलो, कथी के केना फोन करी? हम रेडी भए कऽ बैठल छियै बाजार जाइ लए, अहाँ कथी करै छियै? कखनी जेबै घर? हाँ तऽ आबै छी ने, काम में तऽ पड़ल छै, क्या करते हैं? हैं, हमर भाई और पेड़ा ताकैत हेतै ओहिठनी जे हमर दीदी चलि एतै, चलि एतै राखी बान्है लए। अहाँ कथी करै छियै ओहिठनी? हाँ तऽ राखी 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 कहि देली तऽ बैठे लागी, चले हम अबै छी। जल्दी आबू, हम तैयार भेल छियै। नहि एबै तऽ बुझि लियौ अखनी हम ठीक से नहि बुझब। बाजारी बाजारेमे हम नोचि लेब अहाँके। हाँ, 2 मिनट में चले। लिअ, हम आबै छी ओने से, जल्दी आउ। आ ई नट के तोर बाबा के कसतौ नट तोर मोटरसाइकिल के। कखनी नहि एतै ई, बड़ी अथी से पड़ल यऽ, पड़ल यऽ। जल्दी आबू। ले राख, वो तो परेशान नहीं कर हमरा। अली राख आगे। सार चोटो लागि गेल हमरा। ठीक ना तो छोड़िए देबी हम। अब की करी, करे पड़तै आ नहीं करबै तऽ मालिक कते बोल टंडेली कर भाग जाइ छै, बोलू। देखै छी, फेर फोन करके कहै छी बार बार फोन नहि कर हमरा, आबै छी तऽ। यौ मालिक, ए हमरा घरे जाके घरवाली फोन पर फोन करिए। ई गाड़ी बना दही तब जियो। देखे नहीं छी जे उ गाड़ी बनबै लए है, उ छोड़ो सब नहीं है, कोनो गेले न गेले। यो घरवाली फोन पर फोन करिए, जाने तू घरे हमरा। यो मालिक, नोट कोसे करली, नोट कैस देलिए, अब ओइमे काहे कुछो काम करे वाला। कहाँ है जाइलो से? अरे बाप रे, कहाँ जा रहा है? यहाँ के थाने में रक्षाबंधन है तो घरवाली फोन पर फोन करे, दीदी चल आली घरे। वो गाड़ियों वाला के तो राखी बनबै लए है ना, ओकरो बना दही, तोहू चल जियो, ओहो चल जेतै। मालिक से कहू, आज जाय देब कि नहीं जाय देब? हम एके गो बात पूछै छी अहाँ से। ओकरो बना दही, तोहू चल जियो, ओहो चल जेतै। यो मालिक, एके गो नोट छली कसे के मोटरसाइकिल में हम कस देलियै। ले ले जो जो गाड़ी बना पहले तब जियो। अब लियो हम जाइ छी कैसे फिर हम घर चल जा कदी चाह के कहै छी घर जाय के लागि एगो नोट कैसे के जाइ आगे के नोट हम कई बार कस जाई आगे कहिए रे पूरा चक्के के आए मालिक ए हम जाइ छी कस देली नोट हमर कनिया बाजार चला ले राखी उखी किने पड़तै किनका। ले ले ठीक है अभी जो कल सवेरे उठ के चल आबिए फोन नहीं करे ले कोई। अभी आ जाइ छी हम। हाँ काल सवेरे चल आउ केकरा मौगी के बुझा आ जाऊ तकरा एहने बात कभी ना। कते टाइम भए गेलै देखी तऽ अखनी तलक नहि आयल छै कहलकै एते रुकल रही अखनी तलक नहि आयल छै आइ जे भेटतै तऽ आइ थकुच देबै एकरा हम जेना आदि मरचाइ की थकुच छै तेना हम थकुच के एकरा राखि देबै एकरा छोड़बै नहि। बाप रे मौगी कते फोन करी ओते कहू फोन केलकै मौगी तऽ सीधा फायर भऽ गेलै मौगी आइ हमरा की करतै कथी नहि करतै आ ओहि लेल इंतजार करियै ई गाड़ियो वाला के कोनो नहि देखै छियै। ओ ओ रुका रुका कथी भेलै कथी हेतै अहाँके थाना या राखी बंधन छियै हे भगवान आबा हाँ ई सब चीज आइ मालिक छुट्टी देती तब ना आबै मालिक छुट्टी देतै मालिक के थाना से राखी बंधन छियै बाप बाप के साथ छियै जेना मालिक के तेज ना मालिक के कथी देबै कहै मालिक के हमर घरवाला के अहाँ के हमर घरवाला नहीं ओते फाड़ में सामाने नहीं किने के हाँ हाँ तो चलू जल्दी सामान किनबै। हाँ, चल। चल चल करै छै क्या बजे सामान किनबै क्या बजे जेबो अभी बहुते टाइम है चल ना बहुते टाइम है हमर रात थोड़ी भऽ जेतै से रात थोड़ी भऽ जेतै से चल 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 चलू चल चलू आदमी के ओते नहीं के पिटाई लागे बुझले क्या बदला हमर भाई भूख लेने है हवा ए तोरे भाई खाली हमर बहिन भूख लगी होती अपन बहिन के बारे में कते टेंशन छै आदमी सब जब जब कथी कथी बड़ा इज्जत वाला छै तो चलू तो चल भैया आई दुकान चल आई चलू ना कह दै छियौ बेसी महंगा महंगा सामान लेबै तऽ हमरा लग ढौआ ढौआ से करि ए भरि साल खटै छै बहिन लगल पठाबै छै सेहाय छै हम अपन भाई के खातिर नहीं किनबै महंगा वाला राखी। चुप न चल चल चुप न करैत रहै छै हर समय। लू कथी कथी लग चलू हां राखी बाबा कनी महंगा महंगा राखी देखबो तऽ और दुकान से अथी पत्थर वाला राखी स्टैंडर्ड राखी छै डायमंड वाला ए इएह बढ़िया छै। हाँ कथी बढ़िया एकदम छै? बढ़िया छै बढ़िया 150 टका। दोसर राखी ला बता ई डायमंड वाला हमरा नहीं बन जाला ए बढ़िया राखी ले ना काम बढ़िया राखी देबी की बस ले 5 टका वाले की हाँ 5 रुपया ला हो हाँ आई घर 5 रुपया ला। ई नहीं लेबै हम अपन बहिन ला ओते महंगा महंगा कपड़ा आ हमर भाई ला 5 रुपया के राखी। नहीं तोर भाई आसमान तोड़ के लातू नहीं तो 50,000 वाला राखी बन जाई ओकरा बुझले। हमर भाई आसमान तोड़ के लाबतै कि नहीं लाबतै से अहाँ देखल जाइ छियै हैं वाला है हम नहीं देबै ओकरा चुप चुप हम सलाह वाला बात नहीं करै छियै हम हमरा ई राखी चाही ई सबसे महंगा राखी हम ई लेबै। ये ई नहीं लेना हाथ कटा देती ओइसे हाथ कटाइ छै यही बुझै छियै। देखी शीशा अपना बहिन ला जे जीन्स आ भेस्ट लेने छियै भेन भेन महंगा साड़ी लेने छियै। हम कथी कथी लेती सुधा होता केकरा देखते ना ये बढ़िया राखी दे छी ले ना कथी तोरा कहै छै उ नहीं दे होता दोसर दे ना दोसर कोन दिए इहो छै बढ़िया राखी ले आ 5 राखी होइ छै कनी बढ़िया राखी देबी नहीं है तो ये दा हमरा ये पसंद है ये दा 5 टका राखी कटिया राखी दै छी कटिया राखी दै छै देखू यो राखी हाँ, ले कटिया ले, राखी हमरा भाई ले लेतै निखा निखा कपड़ा ले। तब कहै छै धोआ कमे के तब? धोआ नहीं हो कमे कमे के सब बहिन ला धरै छै। हां पहले ना करी छै ई लेबै ई लेबै ई लेबै हमरा 5टा भाई छै हम 5टा लेबै ले ये तो ओते राखी लेबी गे हां लेबै 5टा भेलै ना अहाँ पैसा दिरू आयो कर पर दाम होएगा 120 टका से 120 रुपया करी कतऽ से लै छी 120 रुपया से अहाँ कमबै छै ककरा ले बहिन ले दियौ ना तऽ दू गो ले ना दू गो अहाँके बहिन के देख के हमरा एते तऽ भोके टा उठै छै। नहीं हम 2टा नहीं लेबै 5टा भाई छै तऽ हम 5टा लेबै की सुन एगो काम एगो ई लऽ ले है ना हां घर न पहिले घर हो हम कनिका कहो तो कुछ हो कथी हम कहै हमर दुकान छै हम तऽ कहू बढ़िया वाला ले एगो लऽ लै छी बुझले हाँ। आ 4 गो एमे से लऽ ले 5 गो भऽ जेतै ने केहन धोआ छै देखू यौ देखू सुन तू अपना जेठका भाई के ई वाला पहरा दे छोटका सबके उ 5 वाला राखी बना दिए ना उधर पहिले ओइमे लो आई के कहला माने छै महंगा मिठाई नहीं किन देलियै तो ओतै थकुच पूछ दे आब। अथी किन दे चिनवा चिनिया लड़ देखले छी? नहीं। जानका? नहीं। उ लड़। हमें अथी लेबै, रसभरी लेबै। रसभरी नहीं? हाँ। नहीं कोनो मुंह में छुट्टी लगतो। मुंह में चुट्टी लगे छै कहाँ दन अपना बहिन ला। प्लास्टिक लागल। रसमा छानते छै चुट्टियां लगते। एक एकेटा। हाँ, ई चार गो में से दो दो, एगो ई दो दो। ला। केहन मुंह से चलाक छै। घरा तो गजी फटाफट बजी छै। एते कंजूस ले एकटा और कोन दियो? देलो 5 वाला लाखी देलो। 5 वाला राखी। पाँच वाला राखी देखा देखा। केटा दियो छै ले छ सब ले आधा दर्जन ले। 5 वाला राखी छ बहुते ले। ए हम किनका आबै छी पान खा के की? पान खाय ला पैसा या राखी किनका किने ला पैसा नहीं या। दवा दो हम चल। पहिले पैसा दे दे ए तब पहिले पान पैसा खइहे। दू ना, हमरा नहीं छै पैसा, पैसा दू। ए, इधर ना हम आबै छियौ। ले पैसा दे दिए। लिए राखी वाला पैसा लिए हाँ। हम जाइ छी। जाइ छी उमर तऽ से पैसा असुली। चल महंगा लिए चार सस्ता दिए चल ना। 5 टका वाला राखी किन देलियै रे, की महंगा महंगा वाला सरेस किन देबै। हाँ। हो दोकान वाला आबै ने बियर भेला हो कोने छौ? तो कहाँ गेला हो? दोकान वाला एबो ने करै छै, की हाल छै देखी? दोकान में सामान रहे छबे करा सही कदम कतऽ छै? बुझाइ छै कहू ने कथी कोन कोन लेबै छै देखू ने। ए हम ई उजरा वाला लेबै। कोन वाला? हाँ। ले ले उ वाला। नहीं हम वएह लेबै। आ छी दुकान में? तखनी से बजबो ने करै छै बहुत देरी के। ए हम छोट छी ने न देखलो होतै। ए कहले मिठाई दी देखै तो कोन लेबै? हम उजरा वाला लेबै कहलू तऽ। हमरा नहि कहू ओकरा कही ना। केना किलो छै उजरा वाला मिठाई? 800। 800? हमरा 2 किलो प्याज छोड़ि दू। कते कहलियै? 800। 800। हाँ 800 कहै छै तऽ की भए गेलै? ले ले ललका वाला कम दाम वाला है। नहीं लेबै हम ललका वाला ना, राखी में हाथ फेंक लेलियै, मिठाई में हाथ फेंक लेबै, हम महंगा वाला लेबै। ई लाल वाला लेबै, ई लाल वाला तोर भाई खा के लाल होतौ। हमर भाई उज्जर छै तऽ उज्जर खेतै, करिया नहि खेतै। ले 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 तो जे मर्जी से कर ले। लो हमरा 2 किलो तऽ बेटा की दही मिठाई हमरा 2 काकी ले देवा मिठाई दही ले। आब हम खुश भेलियै चलू। हाँ बड़ खुश भेल, बुझी नहीं छी कते खर्चा भऽ गेलै से। अब चुपचाप घर चल। हाँ लिअ चलू। पेट पे नहीं करे चुप में तो बुझ ले। सासुर पिताई जे रहै छै चलू।